प्रणाम मिथिला। हम भऽ गेल छी आब कार्यक्रम सबसँ फ्री, तऽ आबि गेल छी अपन भनसा घरमे फेरसँ भोजन बनाबऽके लेल नीक नीक। तऽ ओहि क्रममे आइ तैयार कऽ रहल छी सागवला थारी। तऽ चलू सीधा भनसा घरमे लऽ चलै छी आ देखाबै छी जे आइके थारीमे हम की सब लगा रहल छी। तऽ आइ सागवला थारीके लेल सरसोके साग मंगा लेने छलहुँ हेँ। तऽ एक पौआ तक सरसोके साग हैत। तकर बादमे हम सजमनि आओर सरसो सागके काटि कऽ धो कऽ राखि लेने छलहुँ हेँ। आब एहिसँ तऽ अहाँ सब बुझिए गेल हेबै जे आइ बना रहल छी हम लौसक। लौसक पहिलेके टाइममे बहुत लोक खाइ छलखिन हेँ, पता नहि आइके टाइममे हम बहुत कम लोकके खाइत सुनै छियै, लेकिन हमरा बहुत नीक लागैए ई बना कऽ खायमे। तऽ माँ सब कहै छलखिन हेँ जे पहिले ओते तरकारी तीमन नहि भेटै छै, तऽ माँ सब लौसक बनाबै छलखिन हेँ, जाहिसँ बेसी लोक रहै छलै तऽ खायमे आसानी छै। सिम्पल रेसिपी, नून हरैद दऽ कऽ आओर हल्का सा हम पानि देने छलियै, जाहिसँ कि लागै नहि। हालाँकि सजमनि सब पानि आओर सागसँ छूटै छै। तकर बाद देखियौ दुनू सिद्ध भऽ गेलै। हम कूकरमे बनेलहुँ हेँ, जाहिसँ कि सागो कनि भपा जाय आओर समयके सेहो बचत होइ छै। तकर बाद लोहियामे सरसो तेल, जते भी मिथिलाञ्चलके रेसिपी होइ छै मोस्टली हमरा लागैए सब सरसोए तेलमे बनै छै आओर एक्चुअल टेस्ट आबै छै। तकर बादमे सरसोके आओर हींगके फोरन दऽ देबै। सुखायल मिरचाइ हमरा लग खतम छलै तऽ हम नहि देलियै, अहाँ लग हुए तऽ देब, ओकर स्वाद नीक आबै छै। हम दूटा हरियर मिरचाइ दे देबै ऊपरसँ। पहिले एहिमे खसा दै छी सजमनि आओर साग जे उसनलहुँ हेँ नून हरैद दऽ कऽ से। एहि दुआरे हम नहि देलियै जे हरियर मिरचाइ फोरनमे डाललासँ पटपटा कऽ उड़ै छै, ताहि चलते। तकर बाद एकरा दऽ कऽ एहिमे आओर भूजऽके छै, किएक तऽ नून हरैद हम पहिले दऽ देने छलियै, तऽ आब एहिमे किछो नहि देबै, बस भूजबै एकरा। बहुत लोक डायरेक्ट लोहियामे सेहो भूजै छथिन, लेकिन जे छै से कनिक एकरा भपा देलासँ साग आओर सजमनि दुनू मिल जाइ छै, तऽ बेसी मिलल खायमे नीक लागै छै। ताहि दुआरे हम एनाही बनाबै छी। अहाँ सब लौसक बनाबै छी कि नहि, कोन साग दऽ कऽ बनाबै छी, कमेन्टमे जरूर कहब। हालाँकि जे छै से मूरके साग दऽ कऽ सेहो बहुत लोक लौसक बनबै छथिन, लेकिन जे एक्चुअल लौसक होइ छै ओ सरसोके साग दऽ कऽ ही सजमनिमे बनै छै। तऽ देखियौ सजमनिवला साग बनि कऽ तैयार भऽ गेलै आओर यानी कि लौसक। आब हम कहने छलहुँ हेँ जे सागवला थारी छै, तऽ एकटा आओर साग एहि सङ्गे हम बना रहल छी। तऽ इम्हर कूकरमे जे छै से फेरसँ हम चढ़ा देलियै पातर काटल जे छै से मूरके साग, जे हमरा लगमे मूर आयल रहए ओहिमे रहए। तऽ एहिमे कनिक हम पानि दऽ देलियै 1 कप, तकर बाद नून हरैद आओर हरियर मिरचाइ दऽ कऽ एकरा सेहो सीटी लगा देब। ई साग जे छै बनाबऽमे एकदम आसान होइ छै आओर यकीन मानू खायमे एते स्वादिष्ट होइ छै जकर कि कोनो वर्णन हम कऽ नहि सकै छी। हरियर मिरचाइ, नून आओर खूब रास काँच सरसो तेल ऊपरसँ दऽ कऽ एकरा हाथसँ मसैल कऽ सानि लिअ। आओर सागके देखलियै हम छन्नीमे रखने छलियै, छन्नीमे रखलाके बादो ओकर पानि खूब नीकसँ निचोड़ऽके रहै छै, जाहिसँ ई साग बहुत नीक मिल जाइ छै। बस तकर बाद सीधा सँ थारी लगा लिअ। उसना चाउरके भात के मे जहन साग सानि कऽ खेबै ने तऽ एकटा अल्टीमेट टेस्ट आबै छै, जकर लोक वर्णन नहि कऽ सकैए। हमर थारी तऽ तैयार भऽ गेल। अहाँ सबके वीडियो केहन लागल कमेंटमे जरूर कहू।